अंगना में रोटी में खाइयो नहीं दे जा। ला मोटकी मोटकी कहीं कहने तन चोरा के तोरा डाइटिंग पर रखने हो ना बाबू, तब तो चीज खर्च गए चोरनिया एक नंबर के, एक नंबर के। हमर भतीजी छी ना, हमर बेटी छी ना, कनी एकटा चौक दऽ दे ना। आ तू जे ई सब जे खाइ छी आरो त तू चतरि जइबे आय त तोरो बियाह न त तोरा लागल लागल हम कते साल वेट करूगे। हमरा नहीं बियाह करे के शौक है, सब छोड़ के हमर सास के बियाह भ गेलै, एकरा चलते हम घर में बैठल छियै। भुसकी कहे के जा छु माय के कह रुक चढ़निया। नहीं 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 कही, हम नहीं खेबै गाय, सुन ना गाय बौआ, गाय सुन ना गाय, गाय सुन ना गाय। कर भेल कह बौआ तू खेबी ना त खा ले, लेकिन भाभी के नहीं कहियो गाय। अच्छा ठीक है, नहीं कहबो से कि, लेकिन तू ई सब खानाइ बंद कर, मोटके न तनी एतेक पसरल जाइ छै। हो त बंद कर देबै हेतै, लेकिन नहीं कहिया। अब ओकर ढोआ के देलहु गे? आँय? के देलकौ ढोआ? भैया के चोराने छली सिरमा में सब। उहे कामे हो तोहर दीदी छै, लेकिन उहे कामे हो। से बम रे पैसे जना ई सब खेबे नहीं करे, एकटा हमही टांगना में मोट भेल जाइ छै। लियो खाली खाइए पिए ल खाली सुरता रही, आ जे काम पर ध्यान देतै से काम पर ध्याने नहीं रही। कथी अहाँ हँसो पर एकदम भट भट बजैत रहै छियै? हम कथी लए भट भट बजैत रहै छियै से अहाँके नहि मालूम यऽ? कथी कहै छियै से खोलि कऽ बाजू, ओना मने मने हम नहि बुझै छी कुछो। आइये बहिन दिने दिने जे पसरल जाइए ओकरा बारेमे अहाँके ख्याल नहि आबैए जे बियाह करि देबै पठा देबै, आ बेटी कते जवान भए गेल ओकरा ओकरा खातिर ओकरा रोकि कऽ रखने छियै। ठीक है, एही बात हम अखने निकलै छी, आब देखबै हम सेट कहिए कब छी कतौ से लिअ। ध्याने न रहै एको रत्ती। हे तू कतबो जे टाइट करबिही ने तू मोटकी सुधरा वाला नहीं हो। कथी अभियो भेलै? चोरा के चाव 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 चोरा के खाइ छलौ, ओकरा बुझाइ छै कि ओ हमरे 100 दिन बनि के हमर घर में रहतै, ओकरा बियाह तियाह करे के मन नहीं है मोटकी धम दूसरी के। हे, चाव चाव चोको पान सब ओहि कात में बैठ के ठूसै छलो तऽ हम छीन लेलियै चाव चाव आगे? चोको पान। हौ कतऽ? ओतऽ हो जाइ ना बाहर में बैठल हौ। अखनी हम ओकरा देखा दै छी, ओकरा मोटकी चक्कर में धम हमरो दूसरी बियाह के। नहीं होए। माय बात कहिए खूब से। घर जाओ कि नहीं जाओ, छौड़ी कही न देना है भाभी को तो आइ हमरा छोड़ते नहीं। ए धबली कथी कर छियै त मोटकी धम दूसरी? आँय चाव चाव चोरा खाइ छलै चाव चाव, कनियो लाज नहीं होइया अहाँके? निर्लज्जी नहीं तन दिमागे नाम के चीज नहीं। आँय कल हमर कपार पर तांडव केना छै? पागल, चोरा चोरा खाइत रे। कानै छै कहले, कानै छै कहले, कानै छै कहले। कनिया तऽ गेलिए। काम धंधा करबऽ पड़तै, चल तू काल्हि से काम कर ग, आ बोझ उठा ग, तब तू घोटबे बुझाइ। चल चल। रे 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 जलवा जलमल सब रे, कोन महीना के जलमल छै रे? रे सार रे के राव सार रे रूपचंद मारे बाबा हो बाबा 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 देखी देखी रे रे सौसरी रे रे सार मतार बाप गोल बेल खा के जन्मे ने हो रे। मुंह संभाल के बाजर त हम अखनी तो उठा उठा बाजार बहे। उठा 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 सार नुकसानी करे छै चीज जजात छथि। के करी तोरे हा? तू हन रे तोहर बाप के हो रे। रे बाप के तो हम कहां कहै छी, हमरा बाप के है। सार मारते पहला जाने सार अखन के हम कहीं मार तो। तू मार। ई सार बंठवा के सार सार सब कहाँ के अब चंग क के राखि दैया। सार हमरा चपेट में जे कहियो पड़ले त सार पेड़वा जगन मुड़ी मोसैड़ देबो। एक त सार आब एकरा कोई पूछे नहीं आ टूक मिनटा कहीं की चढ़ले त बेच देबै क सस्तो मस्ता में। की करबै देखै छियै अनजनुआ सब केलकै गज केना। केकरा गरियो बैठा काका हो? उ टोल पर का पिघला के पोता हो ने। हाँ। सार सब ये है ना गति है से बात नहीं करे के छीटे चलेगा सोझे उधिया आबै छलेगा। अच्छा कथी करबा धिया पुता ओनाहिते खेलै छलै जा दह। कहले कि जे एकटा समस्या है काका हो। किया ने समस्या बुआ रू कथी तोरा भऽ गेलो? हमर एक बहिन है। हाँ, हाँ। आ देखै चाहे से दोहरा हाथ काट है ने आ खेबे पीबे तते करे जे मोटायल जाए। हाँ, हाँ, हाँ। आ ओकरा शादी के लेल से बेसी टेंशन हमरा भऽ गेल है, ताहि लऽ कऽ काका कहलियै कतौ देखन एगो कोनो निमन लड़का अगर भऽ जाए है ने तऽ एमरी कऽ दैतियै शादी। ठीक छै शिवा बौआ, तू हमरा कान में बात देला ने तऽ गूगल है बड हमरो एकदम संजाल है नेटवर्क है बुझली। हम बात चलबै छी भऽ जेतै, तू टेंशन बेसी नहि ले बौआ। हाँ काका ओही दुआरे तऽ हम तोरा लेलियै ग, तू सब बूढ़ पुरान छह कतौ ने कतौ तोरा बहुते भाँज लागिए जेतै बुझलह, तऽ ताहि लऽ कऽ देखह काका बड़ी बहुत टेंशनमे हम अखनी रहै छी। अच्छा ठीक छै चल ना घर से हम फोनो तो न मार छियो कसेली तसेली हो कि नहीं काका जेबी में नहीं है चलो ना दुकाने पर किन दै छी होते चल चल बुआ चल अखनी कोई नहीं अंगना में चट चट के खा लेते तऽ फेर हमर खाय ला मुश्किल कऽ देते। तेल धिपले है। हौ बा मटकी गइल ला, ला, तोरा बानी नै छुटतो गै my गै रुक तू आइ रुक रुक ना रुक ना my गे कनिया जल्दी कथी भेल गै? खुश ना कनि देखियो आ देखियो तर तर के खाइयो भात नहीं ये my, ये my. आ तेल देखियो ना कते है तेल मोटा देखी नहीं एते तेल जब तू खेबे तने भरि दे तेल तेल भ गेल हो तोरा धबली कहीं का जो रख घर में रख जो तू खइया चल ये एक नंबर के दिमाग नहीं हते पड़ती ना आबे तो तो भैया के आइए ओ कहे जो खाना यो बंद करे दो तोरा धबली कहीं का नहीं त मोटाल जाहि दिन दिन मोटकी नहीं त कथी लए कऽ डटै छियै आइए कहू त कते मोटाल छै आ तेल वाला सामान सब खाइत रहे छै पापड़ छानि कऽ अखनी एक थरिया खाइ छलैया तऽ ओना डाँटि के कहबै तब होतै प्यारो से कहि सकै छियै ने ये प्यार से कते बेर समझाबै छी एक बेर समझाबै छियै आ भैया हमरा चारि एको कर भात नहि खा दै छै नीकसँ आय तऽ हम मोटा जाइ छी तऽ हम कथी करबै हमर देह मे एहन छै तऽ ए देह ओहिने होइ छै हमरा आरके देह कहाँ छै ओहिने अहाँ नहि कुछो कहियौ जे कहै के से हम कहबै बुझलियै एकटा बात सुनि लियौ कहियो एकरा एक महीना खेबे ने करतै पानि पी कऽ रहतै हे भगवान तब तऽ तू जीतै केना ई एक महीना नहि खेतै तऽ? मरि जेतै ओहिसँ नीक बहिन है हमरा भारी लगे अहींके भारी भए गेल है कि आब कते भारी होतै एहिसँ बेसी भारी हेतै तऽ कोइ ने पूछतै आब जाइ छै घरमे ताला भरि कऽ राखऽ पड़तै एको बेर ने खुल्ला रहऽ दिअ पड़तै सब खाइ छै तऽ बड़ नीक हम खाइ छियै तऽ घटि जाइ छै जाना सुन न तू चिंता नहीं करती कर बोलिए आ खैहा कनि सीमित से खैहा बोली अब देखी जे देह कते फैल गेल हो और बेसी फैल जेतौ तऽ दिक्कत जखनी भऽ जेतै जखनी खाइ छै तखनी भात भात सब चलि आबै छै कखनी खेबै आ सुन न कनि काम काज बेसी करिहा मेहनत करबही ने तऽ देह जे छै ओते नहि अथी मोटेतौ बुझलियै आ जो खैहा नहि कोनो बात लेकिन कनि कम कऽ खैहा दालि तरकारी सब नहि खैहा नून जरे खैहा के शंकर बुआ तू ओहिले एक रति ऊपर नीचा नहीं बजिया तू खाली मुड़ी डोलबिया बाद बाकी के गप हम समेट लेबै होते हम कहब ले चल शिवा बुआ शिवा बुआ के है ए हम छी गूगल काका हाँ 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 ए, लड़का दिया कहने छलिए ने अपने हाँ साक्षात हाँ यह लड़का है हाँ। अब आए सप्ताह वाली चाय बनाओ कनी आबो काका हो कुर्सी के जाय अपना वाला नहीं नहीं है कुर्सी है देखा नहीं कुर्सी के कौन कमी है ले शंकर बुआ बैसू बैसू शंकर बुआ देखियो शिवा बुआ लड़का यहाँ छै बुझलिए हाँ देखल गेलै लड़का में तऽ कोनो कसर नहि है लड़का अहाँके सब कुछ देखै सुनै में तऽ ततबे आ सब कुछ से भरपूर छै जो चारि कोठली के मकान छै बुझल गेलै आ बुझल गेलै। पाँचटा बियाइल भैंसी दुआरि पर छै वाह कते हैंडसम है सो रिच लेकिन तू टेंशन नहीं कर तोरा इहो रिजेक्ट मार के जइतो तोरा लाइक न हो कियाकि पसरल जे छै कथी मुंह लटकाबै छी तऽ सही बात कहै छी तऽ कथी बुझल गेलै हमरा तऽ सब कुछ ठीक एकदम लागि रहल है ओहिमे आ संस्कारी व्यवहारिक ई एते छै गाम घर में अहाँके इज्जत प्रतिष्ठा गुटका गुटकी जे होइ छै ने सिगरेट पान उ दारू दोल बार सब ओहि सब काश में कोस दूर नल गेलै चाय तऽ बहुत शान के बुझा रहल है तऽ उ बौआ के बजबू ने बौआ के ठीक है तुरंत बुलाबै छी सुनू एम्हर हाँ बौआ के बजने अबियौ बुझलियै एकटा गप सुन लिअ कथी लवली के लऽ कऽ नहि आयब ठीक है। होते जाओ बजू ने अबियौ बौआ के बिजली चाय लेकिन बेजोड़ यऽ बिजली क्यों माय चलू तऽ रुक ना आइए तू कहले जे को चाय बर्बाद करे पर लागल छै हमरा बरू देखा दे एकरा ओना तो रिजेक्ट मारतो चीनी चाय पत्ती आदि उदी सब बर्बाद होय चाय में का तू बेसी मुँह पुरुख नहीं बन जो तू घर जो चल देख देखी एकरा ओना तो कते रिजेक्ट क के गेल हो आई कोनो फर्स्ट लड़का हो नहीं तै दुआरे कुछ हमरे बियाह कथी करा लड़की दे ना तू बजैत रही जा कहीं ना शुभ शुभ के पसंद कर लो ना। जो मोटकी कलम के पसंद त लड्डू चढ़ा देबो जानकी माय के जो चलि ले बौआ ले बौआ एहि पर बैठ बैसू बैसू नमस्ते लिअ जे पूछे के है से पूछियौ देखी शंकर बौआ अपने आयल छह तऽ नीक जगह देख ले काल्हि के दिन में फेर एहि गूगल पर कोनो ऑब्जेक्ट नहि दिया सर्वे सर्वा लड़की अगाड़ी में छौ ठीक है देखै छी ओना बौआ केना पढ़ाई लिखाई चलते अहाँ कि छोड़ि देने छह छोड़ि देने छियै कहलियै बौआ तऽ भनसा तनसा होइ छै ने करल बेचारा असगरुआ है आ सर सम्पत्ति के कमी नहि है तऽ उचित तऽ कम से कम आबऽ पड़लै ने। हँ काका, सबटा काम करल आबै ए सबटा काम आबै छै। तऽ बौआ ले आ पूछ अगाड़ी की सब पूछबे आ बूढ़ सूढ़ भेली ओते पढ़ाई लिखाई के हमरा नहि नॉलेज, पूछ जे पूछबे से। पूछै छियै अरे नाम कथी हबे? बिजली कुमारी। काका कथी पूछ पाछ करबो विशेष? लड़की हमरा पसंद छौ। पसंद छौ? हाँ। तऽ ले ठीक छै, तऽ ठीक छै, कोनो बात नहि, तऽ लड़की के पठा दियै। हाँ पठा दहो। होते तऽ बौआ ले जा, हम भैया जरे बात करै छियै तोहर भैया जरे। होते न। हाँ तऽ नमस्कार, बढ़िया नमस्कार। से ठीक। बैसल जाओ, बैसल जाओ अपने शिवा बुआ। तऽ काका हाँ आब लड़को तऽ हमरा पसन्द भऽ गेल। हाँ हाँ। ल एहिमे हमरा दो बड़ा कोई गार्जियन हमर नहि जे देखऽ जेतै। हाँ तऽ हमरा तरफ से फाइनल है, उम्हर से बताबऽ केना की। नहीं तऽ तू एकटा बात कह ले बौआ, तोहर घरो वाली जैसे बड़का उधकी है तऽ काल्हि के दिन में सब कुछ भऽ जेतै, बाद में जो भदवा बनतै ताहिसँ नीक अखन तऽ क्लियर कऽ ले ओकरो बजा कऽ। काका तोरा कथी कहलियै, पहिले कहि देलियै कि हमर कोई गार्जियन नहीं है। ए जे चीज से हम अपने छी खुद, जे करबै से हम अपने करबै। हाँ हाँ। आगा के बात विचार कर। आगा की हमरा लड़की चाही, हमरा धन दौलत के कोनो कमी नहि छै आ घरे बुलेट छै। हाँ आ एकटा बात और हम एहिमे कनि जोड़ि दै छी, ओ आब नहि बुझै छै, नया एज के छै, ओते नहि छपा जानै हाँ छै हाँ ने। बुझै छियै। तऽ एकर कहनाम तऽ अपने बुझे गेलियै। बुझि गेलियै, हाँ। आ बर बरियाती जे हमरा सब लऽ के एबै ने हाँ। तऽ एकदम ओकरा भरपूर स्वागत हुअ पड़लै, ओहिमे कोनो तरह के त्रुटि नहि होतै। जी जी। बाराती जे भी होतै हमरा दरवाजा से खुश भऽ के जेतै। आ जे सर सामान अपना स्वेच्छा से जे विचार हेतै अपने के ओ देल जेतै। आ एकटा बात और, खसी के बढ़िया रंग आ एकटा बोतल खमहा व्यवस्था हुअ पड़लै। काका तू ओहि लए कैला चिंता करै छिय, तू कहबह तब हम व्यवस्था करबै। हाँ। तोरा लेल एकदम व्यवस्था, आ तोरा लए कथी पूरे बारात लए हाँ। सब कुछ के व्यवस्था। जाय हो जाय हो रे शिवा बुआ, तोरा पर हमरा विश्वास। तऽ हमरो सबके ओनी विवाह के ओरियान पोरियान करऽ पड़त आ दिनो सिनो देखऽ पड़तै, तऽ हमरा सब निकलै छियै हेतै? ठीक है, तऽ दिन तक आके जे है ने फोन से बात भऽ जेतै। होतै होतै, तऽ लिए निकलै छी। आ तऽ भोजन कऽ ले ने काका। नहि नाश्ता खाइए के आयल छलियै ग, बौआ खुएने रहै, चलै छी। ठीक है तऽ हेतै ल तऽ तैयारी में लग। ए कतऽ गेली? एनी आउ ना। हाँ अरे भऽ गेलै सब कुछ। कथी? पूरा फाइनल भऽ गेलै। फाइनल भऽ गेलै ने एकदम यार? फाइनल है। आ लड़का जे देखू में कते बढ़िया छलै, बड़ नीक छलै आ धनावरो छलै। आ देखियौ हम अहाँ सब दिन बिजली के कते हेपै छलियै, आ देखियौ ओकर नसीब केहन नसीब है। कथी कहला? फिक्स भऽ गेलै? हाँ हाँ, फिक्स भऽ गेलै। नहीं हमरा जरा फिक्स कर, उ मोटकी के ओते सुंदर घर वाला मिलतै, ओते धन दौलत वाला। ओहू से सुंदर तोरा ताकि देबो। नहीं हम नहीं करबै, हम ओकरे जरे करबै बियाह। तऽ गे, गे, गे। अगर मुंह है ओकरा जरे बियाह करे लायक, देह है कनको बड़ जोड़ी सुंदर है, चुप मिलतै, रह। नहीं मिलतै जोड़ी। गे ये ना सुन ना, छोड़ दही ना। कैला छोड़ देतै गे? हम करबै बियाह ओ छोड़ा तऽ हम कहलु तऽ कहलियो। ओते दिन से होइ छलै तऽ कतौ सेते नहि होइ छलै, आ भेलै तऽ देखियौ भदवा देखियौ। धनिक घर में हमरे बेटी जैतिए तऽ नीक रहितिए। कथी सोच में पड़ि गेलियै? आँय उ जेहा कहतै सएह होतै, सबके अपन अपन नसीब होई। जरूरी नहीं है बाऊ, जरूरी नहीं है। हे तू दुनू मतार बेटी मिल के हमरा बुद्धि नहीं सिखा। अखन ते हमरा गाँव में कोई चल देतै? कहते बहिन के रखने है आ बेटी के पहले बियाह कर लेलकै, बुझलिए? ताहि दुआरे चुपचाप रह, जे कहै छियौ ततबे कर। ए एकरा लऽ के जाओ, बुझलिए? आ हम कनि जाइ छी बाजार, कुछ सामान है घर के लेल लाबऽ के लेल, ओ हम लेने अबै छी।